गोट गोबर ओहिना छै गोहाली में, एकटा गाय आ दूटा बकरी आ खाय वाला एक अढ़ैया, एकटा बहिन के रखने ये आ एकटा भाय के रखने ये। आ अखनी तले गोहाली छै, गोहालिये में छै गोबर। ये है ना, सुनू तो कथी ई की होइया? छी? ई की छी? कथी छियै? सेहो देखी ने कथी छियै। आँखि में जे गेजर बाहर छौ। हमरा आँखि में गेजर बहरायल छै? ई की छियै? कथी छियै? गोबर छियै। दू दू टा बॉडी गार्ड जे रखने छियै, एक एक अढ़ैया के जे खाय जो भाय या बहिन, एकटा गोबरो टा नहि उठा ले जाओ। हमरा जीवा जंजाल हो भैया। देखै छियै से काम काम हम देख लेलियै। आइ 4 दिन से गुंडा छै कठोते में। यह छै ढकिया। 10 दिन से कहियो ने, 10 दिन से छै। सब तो आर कुल खियाल हम बुझै छियै जे लबरी पेट पाले ला my बाप पठा देने जो दुनूटा छड़ा छड़ी का। अहाँके भारी लगैया? नहीं, भारी नहीं लगते, फूल जकाँ हलुक लगते। 3 ड्राम जे चार कुटा के रखने रही, अखनी एकेटा ड्राम में रहलै या। दीदी गे, गे दीदी। कतऽ गेलै चाउर? तऽ काटि दे ने, कतऽ ने तुमा। बकरी कतऽ के छोड़ेली? ओ ओ खेत में के दे देले, हम तोले ले तो तोले तो कने कने दीदा बोले देखी देखे पोना के। अये ई कतऽ के छोड़ के दीदी के मुंह देखै ला बड़ी सुनलू ऐश्वर्या राय छो दीदी। आ एते किया अहाँ बजै छियै या? भूख ले गेले, काट ले गेले और आदमी तब तू ओकरा पर तोड़ देले, हमरा पकड़ी देख देले। हम तबे खाना लगाबै दियन। हाँ तो भूख लगले रे जो 5टा रोटी ले गेली खा के से कथी गेले? ओ तोड़ गेले लोटी, फेर हमरा भूख लगल तऽ फेर एबो न खाइ ला। एते राज काज करते रहै छै आ तैयो ई हर हर एना रहै छी। दीदी दाइ। की भेलौ? खाली नहि बनल, हम खाइ ले लेलियै, गाय के रूमे आके आयल छियै। दाली दा ढुकल छौ पेट में। आन दाना से तऽ भेंट नहि छलै। ओ अथी my बाप ओठिना ओठिना के ओ हरिया लगै लए देलकौ। तब देखै ने एकटा सार के मुंह देखै छी ने केहन लगै छै, आ एकरा देखै छी ने जेना लगै छै चिड़ै नंगहू रहै। देखी दीदी के जीजाजी केना बोलै छौ। जिंदगी भरि अहाँके कपड़ा लत्ता सब कुछ धोइया, तब जे अहाँ एते एते बाजै छियै। हमर भाय बहिन जे एतऽ एलै हन तऽ अहींके बोली कथा सुनै लए? ए जिंदगी भरि? हँ, जिंदगी भरि। ए एकर बाद तऽ हमर लत्ता कपड़ा पिन्हते नहि रहियै, हम ओहिना उघारे रहैत रहियै। सहिए में अहिना उघारे रहै रहियै। आ हम जे बगली तले वाला दैती ते कुतो कने बोझ गोल में कोनो बैठल थोलिए तो अखन ना बगली तला के अलियो न गे दीदी गे। बकरी हँ तऽ रे, तेहन एली ना। बकरी तऽ तेहन चरबै छियै, 10टा गाय डेली सुनै छी। हे कर मुड़ी खा गेलै, हे कर धान खा गेलै। बक लेल अहाँ कोनो नेना बैठल रहि जा, छोड़ि देला बकरी का गीत गाबैत रहत कृष्ण भगवान। छोड़ दही बकरी आ माल, ओहिने ओन्हरे चरैत रहतै। चल अंगना में हम आगि लगा देबै, बज्जर हम खसा देबै। हम आइ नहि रहबै, चल अपना आर गाम चलि जेबै। हाँ तऽ चलि जो। हाँ तऽ चलि ने जेबै। ए खुला खेत बाप आ रे। खुला खूब का मोट हेतै। कहे धन पमारो कि नाक सम्हारो, चल जो। अभी का खेत आ मोट हेतै आ खुला में सब दिना खाय ले तऽ मोन होइ छै खुले में रही। हम रहबे नहि करबै आइ। चारो दिना रह के नहि रहब। चारो साल चारो दिना रह के जाछी ना। अच्छा ठीक छै, से हम देखा देब छियै ना। चारो महीना आ चारो साल हमरा कोई नहि छै। अरे फुटली आँख दस भऽ जाय देखबे ने करे छै तकर गाल, बाप रे बाप। रहतै नहि गाल। हाँ चल, नहि हम रहै छियै। चल चल करे छै, घुरि कतऽ एबे? कतऽ पेट भरतै? कत जाइ छै। खेनाइ कतऽ भेटतै? चल। कतऽ जा रहल छियै? पूरा सब पलटन होला। कतऽ जाइ छियै? हमर भाय बहिन बहुते खा लेलकै। हमरा भाय बहिन के हरदम एते राज करै छै, गाय चरबै छै, बकरी चरबै छै सब। एक्शन। भौजी, कतऽ जा रहल छियै? एकदम पूरा चिकरे तिकरे एकदम पूरा पलटन टोली लए कतऽ जा रहल छियै? कतऽ जाइ छियै से अहाँ देखै नहि छियै? भौजी भौजी जे अहाँ करै छियै से। बाप रे, अहाँके तऽ गर्मी पूरे चढ़ल यऽ कपार पर। कनि अस्थिर- भैये ने तऽ भौजी कतऽसँ? कनि स्थिर से बोलू ने। अस्थिर से बोलबै? अखन हमर भाय बहिन एते अथी करै छै, राज काज करै छै आ हरदम किच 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 हरदम करिते रहै छी। अहें तऽ हम आइ नहि रहबै, हम कहलहुँ आइ नहि रहबै तऽ हम नहि रहबै। 3 महीना से तऽ अहें राखने छै ने, 3-4 महीना से राखने छै, तऽ राखने छै कथी लए? भेज दियौ। तऽ 3-4 महीना से जे हम राखने छियै आ ओ हरदम कहै छै ई किया ने केलकौ, ओ किया ने केलकौ, ताहि दुआरे से हमर बहिन बड़ बले लगै छै। आबे ओ एखुला खेतै ने तऽ आबे ने पता पता चलतै। ताहि दुआरे से हम कहलियै चल गाड़ी हमर छूटै छै, चल। दीदी के ये हमरा से बकनेला बकनेला कोइत लेते कि कहते कि एक आंधी के खाइते हन, दू आंधी के खाइते हन। सार एतना आयल छी तऽ बकरी चरबै लए कहबो न जेबही न अपन रे मजाक हुआ लगतो ओहिना ई सब बात करै छै, चल। मजाकवा लगैत हन। ये सुनू ने ये, ए सुनू ना, रुकू ना ये, की छै दिमाग में एकर था है ना हमरा भेटे छी यार। एक रति किछो कहै छै तऽ फुचिया जाइ छै, जेना इएह टा बहरिया रे, और ककरो बहरिया छै? कट। अहाँ सब तीनू आदमी ओतऽ एक्शन। अरे सुनू ने ये, बाप रे बाप, किछो कहै छै आइ हम फुचिया। सुनै वाला नहि छियै। एबरिये तऽ आइ तोरा एबरिये मोन ठंडा करबो। अरे सुनू ने, रुकू ने ये। चलो ना, ना रुकबै। जे कि कुलोक जे हमरा देखा हे ने भेटै छै। लिए और सब कुछ के लिए साला सब पत्ता देखे छी। तोरा आर के चलै के अथी नहि होइ छौ। भैया रुकू ने ये। देखै छी, ए! उहाँ हम जाय के ए! छियै। की बात छै यौ रामलाला, की बात छै? भैया एकर तऽ हमरा कहै जो किछु नहि फुरै छै, ई की करतै हमरा या नहि करतै से खाए ने भेटै छै। बात की छै से बताउ ने, की की बात छियै? की बात छियै से पुछियौ ने। हमर भाय बहिन कोठी कोठी चाउर धान सबटा एकदम केना जाइ छै। ए मनसनकी वाला बात नहीं बात, जो बाजल नहीं छै सो बात से नहीं बात। अयो ओरिजिनल बात की छै से बताउ ने, की भेलै, कथी के झगड़ा छै अहाँ के? जवान ने तऽ खींच लेबो। कहते कि चमान घींच लै छै। की बात छै, की बात छै? कहते कि एक एक आंधी के 3 दिन अलिया के भात खाइते हन सबको मिलकर, दोनों को तो बहन मिलकर। अब तऽ भूखले रहै छी। आ तो बगले ना उतला बतियो गा, बालक को बगले पैठ ओ ले बात रहतियो, की छै से बैठा कहऽ ने। लेतियो। आदमी छै तऽ खेतै नहि तऽ भूखले रहतै। ई हमर सार छै भैया, बुझली? अच्छा ई साइड आ छै। ई सार छियै। अच्छा अच्छा हाँ। हम पूछै छियौ भैया एकटा बात कह तऽ, ए एनियो एनियो। कथी यानी जा यानी भैया जा। एनियो हाँ। उ सब सुनि हम एनियो। कहलियै ने, हम घुरि कऽ नहि जेबै ओतऽ। अच्छा बात हम बताउ ने, रास्ता बात देलियै की तऽ हम रास्ते रास्ते हम लोहार चलि जे बिन्ने छौ ने, जब लोहा धरेबो ने सब बिखर भए जेतौ। रामलाल नाम छै हमर, ओ बुझली? कह ने बात की छै से कह ने, की बात? हम पूछै छियौ भैया एकटा बात कह तऽ, मेजमान हे एक दिन ने 2 दिन हे 3 दिन हे 4 दिन हे 5 दिन खींच कऽ, हाँ हाँ, आ 15 दिन से ई दुनूटा छै, 15 दिन से। ओ सैर और सार। हाँ 15 दिन से। तें ई कुबड़ी ने कहै छै जे चलि जो बौरे पढ़िया लिखिया, सबटा लक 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 करै अच्छा छै। अहीं अहीं असली बात बतैयौ तऽ हम केना कऽ हम कहबै भैया एकरा आर के चल जो, हमरा हेतै हमर भाय बहिन छै तऽ हमरा हेतै भागल। हो सैर ककरो भारी लगले है, लोक के तऽ मन होइत रहै छै सैर हमरे लए रह सब दिना। आ काम धाम करै छ ने ई? काम धाम काम तऽ टूटि कऽ लै छै, भोरे उठै छै तऽ अंगना घर बर्तन बासन सबटा बाहर छै, तब एक घर बकरी रखने छै, एक घर माल रखने छै, से हमर भाय बहिन चरा कऽ आनि दै छै। आ एकटा कपड़ा जे एते चिकन चिकन पिन्है छै से हमरे भाय बहिन के बरसा दे। ए बाप रे, एकरे भाय बहिन। ए तू तऽ खुशनसीब छ बुझलह, फोकट के सैर मिलल छ, फोकट के सार मिलल छ, आ काम तोहर जे छै करै छ, दीदी बुझलह? हमरा आर खातिर तू ओकरा झगड़ा नहि कर, हमरो आर के चलि जाइ छी। नहीं नहीं, बात सुना। गए तिल बिखनी गए चल जेबी तऽ हमरा कोन तारा में। चुप ना तू, एना किया बजै छ? केना बजै छै? एना किया बजै छ तू? हमरा सान नहि देखो, एहन एहन बोह या एहन एहन सार गंडा के गंडा ने हम पी लेलियै तऽ फेर कथी लए हमर नाम रामलाल नहि? ए तऽ कहाँ छै तोरा गाम में ककरो गंडा के गंडा सैर आ सार ककरा अंगना छै? भैया एकटा बात कहबौ। की? एबरी दाबी धान तू देखै छी एबरी दाबी कम भेलै? धान अथी सब चीज में तऽ देखै छियै कीड़ा मकोड़ा लागि कऽ उपजे घटि गेलै लोक के। 3 डराम 4 मे 2 डराम रहलै, 1 डराम खा गेलै ई सब। ऐ सब गोरे खाइ छै कि इएह टा खाइ छै? तोरा धियो पुतो खाइ छ, सब बाल बच्चा खाइ छ, पत्नी खाइ ई छ। तऽ सुति कऽ उठै छै बसिया भात आ प्याज के ढेला आ चिकना छीट कऽ लोग देखते रह जाई एक एक बाटी भात भैंस दे। और बढ़िया बात छै ने सवेरे खा के ई बकरी बजे मतलब बोले बोले हम आबतिए ना सुत के उठतिए मुंह न धोती दांतो न मारतिए अब खा लेती अब बगली खोल देती हन। तो देखा तो कते बढ़िया बात छै अरे तोरा। बाप रे, बकरी खोल दे छी तऽ जेना बाप रे बाप की ने क्या दै छी हमर। तो कोनो टोला में नो गल पियो तो हम बगली तो लेबो खाइते तो हम अच्छा बगली सुनो तो ना, आई सबको ले चल। ए सुनो, ए अरे बुढ़िया तऽ एकरा अयो। मजा चखबै छियै, केहन छियै एकरा। अयो मैडम राज जी, काज ए असगरे जे करतै ने तब ई अपने ओकरा पता सुनू चलि जेतै। सुनू, ओहिना बजै छै जकरा जोरऽ पड़ै छै ने ओ ओहिना बजै छै, बुझलियै? अहाँ एते गुस्सा जेबै तऽ हेतै? आ ई सब कतऽ जेतै? अहीं पर ई सब डिपेंड छै। अगर की घर पर माँ छह कि नहि छौ तोरा? माँओ छै। हँ तो अब याद पौना फोन करके कहलके आबै ले हम ले। अरे पौना फोन करके की कहलको? इतना खोता लगा ले ना, इतना 3 महीना 4 महीना कहलको रहे ले पौना। तो कदू हम कहलबे ओय तुम एले त काम लगा देलके हन, सबका काम बाँटि देलके तो हम तू कथी करबै? काम नहि कहै छै, ओकर बहिन काम पर लगा दै छै एकरा। अरे 6 दर्जन साबुन आनै छै, 3 दिन में सड़ जाइ छै। कोन भूत परे सब चलि आयल। सबटा साबुन तऽ देखै छियै तोरे कपड़ा में लगल छै, तोरे कपड़ा चकचकाइ छै। एकरो तऽ देखै छियै एकदम मैले झोले पिन्हने छै। एनाहिते हमर भाय बहिन रहै छलै गाममे, एनाहिते आँय? रहै छलै। सब ओ चिकन चिकन सब कपड़ा साबुन तऽ तोरे पिन्है कपड़ा में देखै छियै लगल छै। छै। 6 गो साबुन लगा लै छी, बड़ कट, 6 गो कट। साबुन आने वाला कुछो नहि आनै। रामलाल जी हाँ। चलू सबके साथ करू, चलो हो, चलो घर चलो, चलो चलू। चलो। अहाँ कहियो ना, चलू ने, ला चलू पकड़ आबू ना ये चलू। जाके तऽ मने रहो। फेर एना एना नहि बजै, एना नहि बजै, एना नहि बजै, फेर भागि जेतौ। कट।